घरिये के पल में बलकवा अपना दुअरिया झूम झूम गेल रे टूटली मरैया रे किया हो रामा झूम गेल टूटली मरैया रे। बच्चा ओहि दुनू साधु बाबा के लेने लेने अपना घर पर पहुंच जाय छै टुटली मरैया। कल के बाबा यह हमर घर छै टुटली मरैया। कल के बाबू बड श्रद्धा छ घर त हां बाबा बच्चा लपसन जाय छै ओइ टिनही के लोटा में एक लोटा पानि आनि के आ बाबा के चरण पखारै छै। चरण पखारि के चरणामृत लै छथिन, घर भवन में छीटै छथिन, हैं बड़ा खुशी छथिन बच्चा। आ बाबा कहै छै बौआ हम सब घरे रहबै कि बैसैयो ने कुछो दबह। कल के बाबा एगो बात पूछे हमरा संकोच होइए, लाज होइए। त की बात बाबा? त हे बाबा हमर माता पिता बड गरीब छै, हमरा my बाबू के एते ए रुपया नहीं छै जे कर कुटुम के लिए अतिथि मेजमान के लिए हाट बाजार से एगो खाट खरीद के राखते, चौकी खरीद के राखते, जाजिम सतरंजी तकिया खरीद के राखते। ए 10 गांव में एगो शमशान भूमि छै, ओइ शमशान भूमि में राजा महाराजा अमीर के घर में कोई बूढ़ पुरान मर जाय छै तो हुनका घर से कोई मुर्दा के संगे खटिया पटिया तोशक तकिया रजाई जाजिम सतरंजी संगे लेके गेल शमशान भूमि। तो हमर बाबूजी की कैलक मुर्दे वाला खटिया पटिया जाजिम सतरंजी आनि के आ गंगा जल से सिद्ध क के आ ओइ मरैया में रखने छै। हे हो साधु जौं अपने के आज्ञा होय तो मुर्दा वाला खटिया दिए बैसैला। कल के बाबू श्रद्धा में भगवान बसै छै, प्रेमे में भगवान बसै छै। लाबो ने उ बच्चा मुर्दा वाला खटिया पटिया आनि के दै छै जाजिम, दुनू साधु बाबा शिवगुरु बैस जाइ छै। बैठ के कहै छै बाबू 7 दिन भ गेल तोरा दुआरि पर अइला, ओन आ जल के बगैर बाबू भूख से हमर प्राण जाइए, कुछ भोजन करे। बच्चा के त प्राण सूख जाइ छै, घर में ने चावल छै, ने दालि छै, ने जलावन छै, ने तेल छै, ने मसाला छै। तो देखियो बच्चा बड ज्ञानी छै। कहल के बाबा हमर माता पिता त घर पर नहीं छै, हमरा त भोजन नहीं बनबो आबै छै, आ कनिये काल के बाद में हमर बाबूजी आ हमर my अयथिन, आ हमर my एतेक सुंदर अहाँ के भोजन बना के देत, एते स्वादिष्ट भोजन बनबै छै जे अहाँ खाइते रहि जाइब। कल के बौआ तोहर माता पिता कतऽ गेल? कल के बाबा हमर माता पिता गेलखिन हन हाट सुगागंज बाजार सुप्ती मौनी डाला चंगेरा छिट्टा बेचै ले, आब दियो ने आधा घंटा के बाद में चलि अयतै। कल के बौआ हमरा बड जोर भूख लागल छै, जान तू बजा के आनो ने। कल के बाबा अहाँ चलि जेबै से? कल के नहीं जेबो, हम नहीं जेबो। कल के नहीं बाबा अहाँ चलि जेबै, हम जखने जायब अहाँ चलि जेबै। कल के तोरा दुआरि पर बैसल छियौ नहीं जेबो, जा बजा के नाना गो। भगवान के हन कृपा छै। देखियो हरिया हरिया सुगागंज बाजार में इंतजार करै छै ग्राहक के, गहिकी के, जे आइ केकर मुंह देख के एलियै, एको गो सूप डगरा आइ नहीं बिकै छै। हे भगवान बेटा हमर कानैत हेतै, बेटा हमर कोन हाल में हेतै, बेटा के भूख लागल हेतै त की कहाँ जाइत हेतै हमर बेटा। तही समय में देखियो सरकार उ बच्चा साधु बाबा के आदेश के पालन करे छथिन, अपना my के अपना बाबू के खोजे ले सुगागंज बाजार चलि दै छै। जाइत जाइत जो जाय छथिन एकटा चौबटिया पर त ओइ बच्चा के रास्ता भुतले जाय छै। रास्ता जे भुतले जाय छै त अपना बाबू के अपना पिताजी के शोर पारै छै। केना के हाथ में बसिया एगो देने रहे। कल के बौआ घर पर जे कोनो जरूरी पड़ि गेल छै त तोरा कोनो दिक्कत है त तू बसिया बजैह आ हम बसिया के बोल सुन के तोरा पास में चलि अयबै। आओ एगो भजन अपने सबके सुना रहल छी मौसम चौधरी जी के अंदाज में, आ तकर बाद ई कहानी।